हँ, कहै छै भोरे भोर सुगा का सिखबै छै जे सुगा पढ़ै छै। कोइ अङ्गनामे आबै छै तऽ सुगा जे केकिया लगै छै तऽ संकेत होइ छै ले पढ़। गंगा प्रसाद ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वे वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। बाप रे, कते ध्यान से सुनै छी। सिखली रे? सिखली तऽ से कह, आ नहि सिखली तऽ 2 बेर 3 बेर का कहबो, आ नहि तऽ ए बी ए सी D सीख ले, छोट चीज छियै। A B C D E F G, उससे निकला गांधी जी। ध्यान दे रे ना, गांधी जी ने खाया अंडा, उससे निकला तिरंगा झंडा, तिरंगा झंडा उड़े आकाश, उससे निकला जय प्रकाश। ई याद है तो कौन याद है तू? ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वे वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। अरे घुर घुर बढ़िया से सीख ना। गंगा प्रसाद ई तऽ हाँ, ई तोरा कानमे आवाज चलि गेलो। एहिमे तू बढ़िया सिखबी भेल छ। आ एना एकटा बात आओर छै। जय सतनाम जय जय सतनाम, आधम उदाहरण कबीर नाम। जय सतनाम जय जय सतनाम, आधम उदाहरण। केना होइ छै रे? एक ठिना ठड़ा भए कऽ सुन ना, उछलि के नहि आ उछलि के ना। हे रे हे रामलाल। हँ, रखनी सुगा के सिखबै छै माय। हाँ। हमरा डिस्टर्ब नहि कर, कनि मनि सिखलकैया। गंगा प्रसाद ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वे वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः। ए, तू सुगा खातिर बेना जे बान्हि देने छी, आ भोर के लोग उठै छै सीताराम कहै छै, गंगा प्रसाद सीताराम कहो, गोपी कृष्ण को, आ तू जे करा एते शास्त्र पढ़बै छी ओहि सुगा के, ओ कथी महंत बनतै, बाबाजी बनतै, पंडित, रामायण पाठ करतै, प्रवचन? हाँ? अरे भोरे भोर सुगा का बढ़िया बात सिखवा पड़तै ने क्या? काम नहि भेटैया तऽ बैठ गेलियै। आ तो ले तो ही पढ़ाबी देब बेरा। नहि तऽ ओ कोन महंत बनतै ओ सुगा, कोन पंडित बनतै, कोन प्रवचन बांटतै? आ अंगना घर में कोई नहीं रह, ई तऽ सुगा के किए तऽ पता चलि जेतै ने। पता चलि जेतै ने। घाम पसना लेहा गेल छै ओहि सुगा खातिर, जेना महंत बनि जेतै ओ। ले आब यहाँ पढ़े तो, यहाँ बुढ़िया पढ़े तो एकरे नहि, पढ़ाओ। ओकरा जे ओते सिखबै छी, कोन रामायण पाठ लए कऽ बैठतै? आ दूध भात जे दै जगमे। छै, दूध भात कटोरा में दै छै, ओना फ्रीए में आबै छै। सुगा से तऽ बेसी अपने बेहोश भए गेल छै। जो ने काम कर के चुपचाप। भोर के लोग उठै छै सीताराम राधे श्याम, लोग पढ़ल राम राम हे भगवान। आई आ कई राम राम हे भगवान भेलो। ये जो ना वो ना जो ना जो ना। की करे छौ ई गे? की करे छी रे नौटंकी करे छियो रे? ए ई कहै छै सुगा नाच नौटंकी करे करे छै। छी। सुगा के जीव उड़े तते के कथी पढ़बै छलियै वेद सुगा के? पढ़बै छै वेद। वेद बाबाजी पढ़बै छी, बनतै। महंत बनतै ई। हाँ। काम धंधा जेने काका जेने हुका तेने गटा, जेने मैं तेने बेटा। ले दही ने दही ने दही ने दूध चोट दही ने। बुझै छै कते ई हमरा ई तेहन तेजगर छै ई जे तेजगरे छौ। काम छोड़ि दै छै आ भोरे उठै छै, ओकरा देखै छी पढ़बै तऽ सुगो के जीव उड़ा दै छै। जी उड़ा देने हेतै, ओकरा दिमाग में घुसल हेतै ओते गप। एकोटा बात ओकरा दिमाग में घुसल हेतै? घुसल हेतै? हाँ? ओ की करतै? जग में बैठतै, भागवत बांटतै उ रामायण हाँ, पोथी लए हाँ, कऽ। भागवत बांटतै, ओकरा बैठा दियौ ओहि पर सुनतो। गौ ओकरा से तऽ बेसी उ बेहोश छै एकदम, एना एना करै छै। ओतबे ओतबे ओहि से फाजिल कुछो आबै छौ ओकरा? सुगो के ई बकलेल बना देतै। बना देलकै कि बना देतै? केहन पढ़ैत रहै सुगा आ तकरा हेबे बौक बना देलकै। हे ई कहै छै आ ओ की कर छै, ठाढ़ भए कऽ ताकै छै, नाच करै छै। भाँज भेट ओतबे गेल छै। ओतबे करतौ, ओतबे करतौ, खाय लए जा जो दै कहै छी। छलै हे ई गोपी कृष्ण को सो अभिषेक भेलै काल्हि, ओकरे बाद ओहि बकलला के धए लेलकै हे। ओ छोड़ दे, ओकरा नहि मारी, ओकरा नहि मारी गे तो ओकरे पर झोंक झाड़ी झाड़बी ओकरा पर। पानि लए जाइत रहियै हमे भोरे भोरे उठि कऽ, या वेद पढ़ैत रहै छै, इतना सुगा के वेद सिखबै छै। ओ आगि लगलै हो! अरे दौड़ै जा। एकरा डोल पानि लगै। एकरा आगि लगलै गे। एकरा आगि लगलै गे। एकरा आगि लगलै तो गे गे हो। एकरा आगि लगलै हो। की भेलो? कथी भेलो? एगो कहै छै कोना ने आगि लगलै, गदा गोहा रहै छै, कतऽ ए लगलै? तोरी के सबके जनमल छै बेटा, तोरा कोइख में जनमल छौ टेटा, बुझली ना? कहिया आगि लगल रहे चिमटी के गाड़ी में, ओकरा कोई कहना तो बुझली अंधुन हल्ला करे जाइ छौ। ओकरा के हमरे कहतौ? रामलाल गदर हाँ, करै तोरे छै। पगलवार हो, दोसर के रहतौ? तब तऽ मन होइ छै ने जे बान्हि दी उनटा बान्ह दरबार आ दे दे। 30 टका पहिना पीठ मन पर बुझि गेलै। बुझली ने, सब कच्ची उड़ा देलकै या। अरे चल घर चल। कह तऽ तोहरा खातिर छोड़ि दै छौ, नहि तऽ हमरा अखनी मन होइ छै जे बान्हि कऽ जोराटि दी। ले चल चल चल। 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 की जनमले रे हमरा तऽ ई जांग दम लोही बान्हि देला दरबार दे। तोरे खातिर तऽ हम छोड़ि दै छियै ओकरा।